मोगिया जे है अखन तक बकरी लऽ कऽ नहि आयल हन। आँय, कते लेट लगाबैया से नहि जानि। गे दाय, गे दाय, आँय, बहू के भेज दै छै बकरी चरबै ले। आँय, मर्दाबा वाला काम करै छै बहू आ मौगी वाला काम करै छै घर वाला। देखो छाउर उठबै छै। हाँ हाँ, हम कहाँ दूर मौगिया हाँ छियै आ हमर बड़का भैया जे है उ सतबरता है। उ जे मौगी के ढील हे रहलै से ने मौगिया भेलै, उ मौगिया है नहीं भेलै उ। गे दाय, गे दाय, हमर घर वाला तऽ सदा बहार छै। ए उ तऽ ढील हेरै छै कि पैरो दबा दै छै। अहें जगती छै मौगिया हाँ, है। अहाँके से है सदा बहार आ हम छी अथी ओलहा जोलहा। कहलकै कि तुम से है पैर। ये किया खिसियाइ छी? कथी करै छी अहाँ? कहाँ रे, अते लेट किया लगा देली ये? आय सबटा काम काज पड़ल है का? एहि चंपा के पेट भरे में कनी टाइम लग गेलै, ताहि दुआरे एम्हर आउ ने, एगो बात कहै छियै। की? आउ ने तब ने कहब कि ओतै से कहि दू। की कहै छी? कहलियै एहि चंपा ला चमेली भेट गेलै। चंपा ला चमेली भेट गेलै? हाँ। बात नहि बुझलियै हम। हमर बात नहि बुझलियै? नहि नहि। हमर कहऽ के मतलब एगो चिकबा छलै हन भेटल रास्ता में। चिकबा मिलल छै? हाँ। हाँ। तऽ ओकरा से हम बात केलियै चंपा के बेचे दुआरे, तऽ कथी कहलकै ग? पहिले तऽ कहलकै कि 5000 दाम देब, तऽ हम कहलियै नहि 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 नहि, कम से कम 10,000 दाम दियौ, 10,000 देबै तऽ हम बेच लेबै। तऽ केना केना करैत करैत में 7000 पर दाम टूटि गेलै, 7000 पर। ये मौगी 7000 रुपया में बेचबै हम? आँय, एकरा पूरा पूरी 10,000 रुपया लेबै, 10,000 रुपया। के माय गे, तऽ हम 7000 ने बात कर देलियै से। ये तोरा बूझे न में कम से कम सिया से एक बार पूछ लेती ना। आहाहाहा, 10,000 में बेचते, 10,000 में। लगै छै बड़ चतुर नहीं दुनू प्राणी, 10,000 में होइ छै। ई तऽ किन्नो नहि हुआ देबै। ई खस्सी सझिया छियै और जे छै से अखन हमरा हुकम में से ई हम दीदी, के दैया, के दैया, सझिया हे, छियै हे, हे, हे। खस्सी। ए बड़ चतुराई ने बनावे है, जा लो सब। बाजार जाउ नहि। बड़ा अथी नहीं बनू अहाँ। बेचो नहि देबी। बुझली कि नहीं बुझली? हमरा बाप दऽ कऽ गेल है कि बौआ तू ही जकरा जे पोसिया पाली है। सुनू, हाँ, एना एकर फायदा नहि है। तू ही ली है। जहिया एकेटा बकरी रहे आ ई जे छै से बच्चा रहे बकरी के पेट में, जहिया हाँ। बाबूजी जे कहलखिन है जे एकरा हाथ बच्चा तऽ बाँटि लिहे, तऽ बकरी होइत कला बच्चा बकरी गेलै मरि, तऽ खस्सी तऽ सजिए रहलै ने। हाँ, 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 एक तब मिनट। पपोलक, अरे पोसलकै के? हाँ। ओकरा पललकै के? आँय? दुनू प्राणी अपन बाल बच्चा जिका पोसली पाली अतटा कैली, आब कहाँ ना बांट दे है क्या कहलकै? ए, हाँ, हाँ, ओतने तऽ हमरा सब नहि। पूछि कऽ जे छै से हाथी के जे तोरा किन्नो नहि कहलकै भऽ सकैए। डॉक्टर ए, बकरी से हट कर, हट कर, हट कर, बकरी से। बकरी जे छै से एहिमे हमर हेतै चारि है, है, भैंसुर के कनको लाज पिलाज होय है? पहिले न भर के होइ छै कि पहिले छोट के होइ छै? ओए भैंसुर के कनको लाज लिहाज होय है? लाज कथी? भीड़ लाज है। भावो के लाजे नहि होइ छै तऽ भैंसुर के एहने कथी? भैंसुर के भाव ठुनका से ठोर फोड़ दे, एहने भैंसुर के। आय, आय। ओ तऽ छोड़ दे, जादे मोन बढ़ि गेल तऽ। 6 महीना जे है आधा लीटर के दूध पिए लिए एकरा 6 नहि महीना। पियैयौ दूध, आर ऐसे नहि मानै छी। हमरा बहू के जे काला ज्वर पकड़ लेने रहे, मलेरिया जे टाइफाइड धो लेने रहे, तऽ कहलकै इसको दो आधा किलो के दूध दीजिए, आ से बहू के दूध नहीं देलियै आ ये खस्सी के अहाँके पिएने बहू के छियै। काला जर पकड़े चाहे मलेरिया पकड़े, हमरा पूछि कऽ अहाँ बकरी के दूध हमहूँ पिएलियै। तऽ देखू। खस्सी हमरा हम लेब तऽ लेब। ए, छोड़ा नहि। खूब देखैत रहब अहाँ। खुआ के देखबियौ, की बुझै छै? ए भैया, की बुझै छै? गिरबान में है तो चल रहा। कथी गिरबान? घर में ठोठी हम। ओहो के गेल में पास कऽ के ठाढ़। हमरा, हम हमरा। हमरा। ए, छोट भाई बहू के छोट बोले के। कूदा। भाई छ तें दुआरे लिहाज कहै छै। हमहूँ छोट देखै भाई छै, छियै। ओहो बड़का के है दुआरे। बाप के बेटा राख, बेटी। पकड़ि लिअ। ए, हरगिज खांसी नहि अइला तऽ खून बहि जेतै घर में। खून बहि जेतै। एको दिन लाज लिहाज होइ छै? एहन भैंसुर खून बहि जेतै। बहि जेतै तऽ कहि ये खांसी में छोड़। हमरा देख बता, ली। अब बता। की बुझै छियै? देखियौ तऽ। ए, वो मरने करा होगा, जाओ जाओ। जे हम खून कर देबै, मुखिया के खून कर देबै, दोषिया के हम खून कर देबै। देखियौ, देख लियौ। ठीक अछि, बड़ भाई से मुखिया के कथी? देखियौ, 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 बात छोड़। भाइ भाई नहि, मार दू तक मार दू तक लाज होइ छै? दुश्मन है भाई दैया के नहीं। दैया। हरगिज ने खसी देबै, पकड़ रखो। लपै छै, लपै। केना ने हम लै छियै? आइ हम देख लै छियै, हम जे छै से ई बाला झूठ है। चोरी भेलै, हमरा तऽ कहि दै छियै, लेबे कहि दै करबै। छियै हम। हाय पर, हाय खसी। हम ओहिमे से लऽ कऽ रहबै आधा। आइ हम लेब तऽ अपना बाप के बेटी रहै। केकर बाप के हिम्मत से खसी में से ले से देखबै ने। देखै छी हम। जे अगर जे छै से दोगली के जानवर जब हेतै ओना से के तोरा मन मना ले तो दिल ठंडा रहतौ। अच्छे अच्छे। लेकिन खसी में से जे है फूटी करी ने देबो। छाती के बात हाय तुरंत हम लऽ लेब। केना ने हम लेबै? हम लऽ नहि सकबै। देबै। कहल के कि उठा पै। लऽ करू। कहै छी छोड़। कहि देलक बड़का खुनमा खून अइला, खून के धार बहि जेतै। छै की बुझै छौ की बुझा दै छै हम्म। ज्यादा तुम तुम नहीं करो ज्यादा तुम तुम नहीं कहो ये तो बात बेजा भ जेता हो जेतै भऽ जेतै हमरा नहि डर होइ जा कऽ तऽ डर के डर, कथी लगै छै? डर। केकरा सब डर होइ निकलि जेतै। दाइ गे दाइ बाप के लागल छै हिनका खस्सी तें सोलहन्नी हिस्सा लथी हां सब लेबै किछु चाहिए, हमरे लेबै हम कथि करबी केना खसे आगे तू तो नान तू बोस पोसने नान बोस पोसने ए हमरे पूछ के पोसलिए हां तुम धछिया तुम आखिरी चाहे कि ओहिमे से हमरा दऽ दिअ हिस्सा बड़ भीड़ से पोसने पालने ताहि दुआरे हिस्सा दऽ दै दुनू छियै प्राणी के बढ़िया से भरता मिला के ये, देखी तो तोड़ तोरा के से कोनो काम छियै देखी ने अरे बढ़िया होइ छै। ए ढोरवा कथी लए लड़ै छै तू सब रे ओ लाल काका हाँ। भने तू चलि एला भने तू अंगना में चलि अरे एला सुनलियो हल्ला करै छै दुनू भाय में काका तै एने दुआरे आथिन की रे हुनकर हल्ला बात गुल्ला सुनै तऽ छै? रोज होइ है हाँ लेकिन मोछ तू किया कटेने अरे मोछ एहि दुआरे कटा लेलियै नया नया टीवी में सब सब देखै छियै बुझलै कि नहि एनाहिते हीरो रहै छै ताहि दुआरे ने कटा लेलियै एक नंबर के सिफला भऽ गेल तू हीरो के देखै छक तऽ ओहि तू कटल लेला मोछ हैं अरे जुगन स्वारे बदलऽ ने पड़ै छै बात तू सब किया भऽ हल्ला गेल करै हीरो के छै खुआब एने देखै आथिन एने पहिले उ आथिन सब बात छोड़ा हाँ। हमरा घर के फैसला तू पहिले कर कर की बात छौ बैठ बात एने आबियो एने आउ। हाँ बात एकाएकी बात हल्ला आइ नहीं कर। बैठू ये बैठू हाँ। देखियो कहलियन जे हम ए हम बजबै हम हम पहिले बजबै ए, हम हम बजबै कथी तू बजबी अरे एकाएकी बाजू ने अहाँ बड़का छियै ई छोटका छै हाँ बुझलियै ने हम कहै मन छियनि बराबरे काका छै जे हाँ। जे बजै से पहिले हम हम सबटा बुझबै आ जे छै से ई बुझतै आँय एकर घरवाली एहन आ जे हुकुमे चलबऽ देबै कहलियनि जे हमर ससुर मरि गेलै से तऽ इहो सब जानै हाँ छै से तो हम रहबे करी गाँव में तऽ एकटा बकरी रहै ओहि बकरी के पेट में एकटा जे छै से बच्चा रहै तऽ एकेटा खस्सी भेलै तऽ कहथिन जे ओ खस बकरी गेलै मरि खस्सी भेलै आ बकरी मरि गेलै तऽ ओ खस्सी सजिए रहलै ने हाँ ई तो बात सही छै आँय? खस्सी तो सजिए रहले जब ढोरबा बाप के सजिया संपत्ति रहले उ अलग बात है लेकिन नाइन गो बच्चा से हम पोसलिए का आधा किलो का दूध 6 महीना तक पियलिए हाँ। आय त ई हमर संपत्ति भेलै ई नहि भऽ ओ सब सकै छै। बकरी रहे से रहे सजिया लेकिन बाप एहिमे के सजिया नहि संपत्ति भेलै छलै तऽ काका इएह कहथिन जे बाप के संपत्ति में ई पोसै चाहे हम पोसी आधा आधी चाही ने आँय ई बात तऽ दुनू आदमी के बुझ गेलियौ हाँ। लेकिन खस्सी तऽ रहलो सजिए ओहिमे तऽ कोनो राजा हाँ नहीं। वो चीज हुनका हिनका तोरा जे घूस छै देलक, तोरा घूस कथी देलक। कहलियै हाँ, हम नहि करै छै, एकरा हम नहि छी ए तोरा हम घूस खाय वाला तोरा बुझाइ छियौ रे जे फैसला करै छौ दुनू के मानऽ पड़तौ तऽ फैसला कऽ देबौ हाँ, मानबै। आ नहि मानऽ मानबै। पड़तौ नहि मानबै तऽ हम हैया विदा नहि, नहि। अच्छा ठीक है चार ठीक है पकड़ै छै फैसला कर, मान में फैसला कर करथि जे देख उचित फैसला एखन छै। तक तू कतबो खुएलही पियलही पोसलही तू रखले हाँ लेकिन ई खस्सी तऽ तोरा सजिया भऽ गेलो यदि दूगो रहितो तऽ एगो एकर होइतो एगो तोहर होइतो हाँ, होइतो बराबर जा जा बहुत जा हैं? जायज बात जाय जायज तू बात। तऽ एगो खस्सी के तऽ काटि कऽ नहि बाँटि सकै छै दुनू आदमी नहीं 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 हैं कते दिन से पोसने छै लगभग भऽ गेलै जे काम से ये 5-6 बरस 5-6 वर्ष से पोसने